हेलो एवरीवन, कैसे हैं आप लोग। I hope कि आप लोग अच्छे होंगे। जैसे कि आज मदर्स डे है तो अहाँ सबके पते हैत आइ जे आइ लेडीजके लेल बहुत ही खास दिन छै। एकटा लेडीजके माँ बननाइ हुनका लेल बहुत सौभाग्यके बात छै। तऽ आइ बहुत खास दिन अछि हमरा सबके लेल। आओर आइ हम लाइव किया एलहुँ हेँ से आब बता रहल छी अपने सबके। लाइव नहि, वीडियो शेयर कऽ रहल छी अपने सबके साथ, एहि दुआरे कि आइ हमर दूटा बेटी अछि छोट छोट, दुनू हमरा बहुत सुन्दर गिफ्ट केलक। अपने सबके देखाबी जे हाथसँ ग्रीटिंग कार्ड बना कऽ कलरफुल सजा कऽ ओकरा आओर ओहिमे किछु गिफ्ट्स डालि कऽ देखियौ। ई हमर बड़की बेटी बनेलथि है। Happy mother's day my mom, I love you mom, you are the best mom in the universe. और एहि के अंदर में देखियौ कतेक सुंदर कागज सबके काटि काटि कऽ सजेने अछि। और एतबी नहि, एहि के साथ एकटा और छै लिफाफा जकाँ गिफ्ट। एहिमे देखियौ और एहिमे के अंदर देखियौ इहो कतेक सुंदर बनल छै। के अंदर देखियौ हैप्पी मदर्स डे। और एहिमे किछु और छै। ई हमरा बुझाइया कतेक सुंदर पैक कऽ कऽ एहिमे किछु चॉकलेट अछि बुझाइया। एकरा जे छै से काटि कऽ देखाबै छी अपने सबके। कतेक सुंदर पैक केने छै, देखै छियै। काटैके मोन नहि करैया, होइया राखि ली एकरा आजीवन यादगार। एते छोटमे बच्चा सब एते सुंदर गिफ्ट केने अछि, लेकिन एकरा काटैके छै तऽ अपने सबके काटि कऽ देखाबी एहिमे की अछि। वाओ, एहिमे किट कैट अछि। चलू सब गोटे मुँह मीठा कऽ लिअ। आइ बच्चा सबके तरफसँ सब मदर्स के लेल आइ सब गोटे मुँह मीठा कऽ लिअ और सब गोटे खूब रास आशीर्वाद दियौ बौआ के। और कमेंट में जरूर बतेबै जे बौआ केहन गिफ्ट बनेलक, ताकि बच्चा सबके किछु उत्साह बढ़े। आब ई भऽ गेल बड़की बेटीके, छोटकी बेटी वाला सेहो देख लिअ। ई हमर छोटकी बेटी बनेलथि। एतबी नहि, के अंदरो छै किछु। देखियौ, वाव, कतेक प्यारा लगै छै ने। हमरा ई सब बनाबऽ नहि आबैया, लेकिन हम बच्चा सबके देखै छी बनाबैत, एते उत्साह देखै छी तऽ हम बहुत खुश होइ छी। ताहि दुआरे अहाँ सबके साथ शेयर केलहुँ जे खुशीके समय सब बटलहुँ अहाँ सबसँ, जे अहूँ सब खुश होइ। देखियौ दोसर छै ई लिफाफा बना कऽ एहिमे इहो अन्दरमे कते सुन्दर सजेने अछि। देखियौ देखियौ, एहिमे ई एकटा आओर छै। देखियौ, एहिमे किछु मुँह मीठा करै लेल डालने अछि बच्चा सब। आब देखू हमर हमर पसन्दके अछि एहिमे की की अछि। वाओ, किट कैट। चलू सब गोटे मुँह मीठा कऽ लिअ आओर खूब रास सब गोटेके, सब मदर्सके हमरा तरफसँ हैप्पी मदर्स डे। आओर जते हमर पैघ छथिन, माँके सम्मान छथिन, सब गोटेके हमर प्रणाम। आओर जते छोट छथिन, छोट बहिन सब, सबके बहुत रास स्नेह आशीर्वाद। आइ खुशीके साथ अहाँ सबके साथ खुशी शेयर केलहुँ, बहुत नीक लागल। फिर मिलै छी बादमे, तब तकके लेल बाय।